छिक छिक गाड़ी, छिक छिक गाड़ी, छिक छिक गाड़ी, ए भागे भागे, ए या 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 या। ले लाल। हाँ। ए लुकले। की भेलै रे? काली की ना ना, कनी हमहूँ चलबै छियौ। कथी नहि देबो गाड़ी? गाड़ी। हमर गाड़ी छै। सोच कनी है। ना। अपना बेर केना दै छियौ तोरा? कथी? कुछो। ए, तू तऽ किछो नहि दै छी। ए, देने छियौ भाइ। ना। इतना देलियौ। गाड़ी नहि देबो। चल ले। ना। कनी है, कनी। ना। कन जा, कन जा, कन जा। चल, तू कह लए के खरीद ले। चल नहि तऽ जे दे, कन दे ने। ना, हम देबो नहि, देबो गाड़ी। छाल नहि देबही? ना। माइले बैठबो एके। तोरो मारे बैसो। छीने के भागि जेबो हम। हँ हँ, भागि जाइ। छीने के भागि जेबो। सीधा गैरा फाड़ि देबो, लऽ के भागि। ए छाला। तू ये लबा साला। लबा नहि बात। तू रबर रबर नहि बात। नहि तऽ इएह छै, मालबो एके अथी के कपाले फोड़ि तू देबो। रबर फाड़ि देबो। नहि, कन चलबै छै लाइन। नहि देबो। दे किछु दै ले हाथ के ला। तू है चलो। छाल नहि तू नहि देबही अपना बेरमे? छाला नहि तोरा हम दै छियौ आ तू हमरा नहि देबही? की बुझै छी तू? की बुझै छी? छाला मारि दियौ। तू मारि दियौ, मारि दियौ सरवा। तोरा मारि दियौ। की होइ छै रे? मारि दियौ। छोड़ ले सरवा। मारि दियौ। छोड़ ले। देखी देखी, ई हमरा बेटा के देखी त ई पीछे चाप के मारि देबो। उठा के पकड़ रे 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 रे। एक तऽ कपार पर। हमरा बेटा के क्या मार छी रे? हैं? क्या मार छी हमरा बेटा के? तोरा बेटा बोल, बेटा मारलक तब ने मारलियै। कथी ला मार? बाबू गाड़ी। कथी ला मार? कथी ला मार? हैं? तो तू मालबा तो मार, मालबा मार, चियान तखन करके चियान बक मालबा बेचिया जी नहीं कला। फेर देखबी, मुंह लगे, मुंह लगे, मुंह फुला देबो, सीधे मुंह फुला देबो। तोरा मुंह फुला देबो। गंगा जमुना के मारल हमर एकटा बेटा है कान आ तैयो ऐसे अरे लगे बाप रे। मार दे के अथी कऽ दिए। चल दे अपना भाई। फेर फेर कर देबी, फेर कर देबी, कर देबी, कर देबी। चल दे, हमरा माले जो मैं के जाके कह जो ना, मैं के कह दे, सब बाप के कह दे। कथी कहले तू? ने कहिए ते दे। चल बलका अथी भऽ गेली। तू काले काले साथे लिए। गाड़ी गुड़काबै जाइ छलै तऽ चिल्ला लै गेलै। एकर बाप के रोड है कन, बुझली? तै दुआरे। तोरे चल, बाप चल, के हो, चल। तोरे बाप के हो। फेर मुंह लगे, मुंह लगे, मुंह लगे। चल दे माले, अब तो जाय जे म्या के। हां, जो कह दी, जो। म्या के कह दे जा। मैं के कह दे चा बाप के कह दे। बैठ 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 फेंक तोरा, तोरे ना मार, तोरे मार के, तोरे मार के पटा कऽ देबो। सबसे गाड़ी बात सुनाबत रहे, सबसे गाड़ी बात सुनाबत रहे। भैंस पागल आदमी। पढ़ता लिखता से ने टायर लऽ के तऽ गुड़काबे ला, टायर गुड़काबे ला, टायर गुड़काबे ला। चल चुप, मुंह कान फुला देबो सीधे। सुनी रे दिलरबा, तोरा मुँह में हो तो घाव रे, आ सूरा वाला गहुम देले आकर वाला चाउर रे। सुन रे दिलरबा, तोरा मुँह में हो तो घाव रे, सूरा वाला गहुम देले आकर वाला चाउर रे। बुझ, आकर बिछते बिछते चाउर में सब परेशान रहे छी हम। जखन जब बनावे ला, जखन ओहिमे बनल भात खावे चाउर के, त कटक से मुंह में जब बजत रहे आकरी, लगत रहे जेना दांत टूट के हाथ में चलि आयत तेहन है चाउर। आँय, डीलरवा सब नीक हा चाउर घर में घुसा ले है, खराब हा चाउर जनता सब में बांटि दै है। के नीक नहीं होत डीलरवा सबके। आ देखै छा, देखै छा हमर छोरवा कतऽ गेलै? आँय, कोचिंग के टाइम भेल जाय है, पढ़ल लिखल पर ध्यान नहीं लेकिन खेल पर बुआ के बड़ ध्यान रहे, हरदम खेलते रहे। अब हे त पाती पाती दागि देबै हम। पढ़ाई लिखाई पर कनिको ध्यान नहीं। आँय, पति पति जाई जे जब मरबे केला तू हम मालम ना। सब मारबे करे। हां, कोले कोले छी के तोरा मारल काव? मालक बदबे। अरे बाबू, के मारल करे सोना? के मारल हमर बेटा के? मंगला माला गंगल बेटा माला। के दाय, के दाय मंगला ओकर बेटा? अते हिम्मत की सयान भ के बच्चा के मारता है? कले मारल काव? दादा जोदिया देलक विधि बा। मारल काव किया? अपने मने मालक हमला। गई मिया, गई मिया, हमर बेटा के बाप नहीं है घर पर त की बाप टुअर है जे कोई चाहता पिट पिटा के चल हमर बेटा के? चल। की बुझे है? चल, ओकरा मालिया। ओकरा मारबे करबै रे। तोरा पुरखा सतौना पुरखा सब उकाटि देबै हम। नाची ले। सही बात, चल सतौना पुरखा के उकाटि के ने हम छाती के बाल चल। चल जल्दी, की बुझे है? तोरा 20 बेर मना करै छौ ना कि छोरा सब साथे खेले कूदे नहीं जो। हैं? टायर गुड़काबै तऽ आबै छलै तऽ ओहि दुआरे चीज लेलकै। टायर गो मारबो, मुंह फुला देबो। पढ़ाई लिखाई छोड़ के तू टायर गुड़काबे ला जाइ छी? टायर तऽ हम पढ़बे करबै कि कनी देर खेलबो करबै? अगना घर में खेल। अगला में नहि मोन आई लागै। समय पर नहीं एते तो चुना ललबा उठा के बाजार देतको, कहीं कंठुर चाप देतको। गहूम मरलियै कि कथी ला बौआ के एते डांटैत रहै छियै? आँय, एगो दर दुनिया में बेटा है हमरा आ तब हमरा बेटा के एते अहाँ डांटत रहै छियै। केकर बेटा बेटी बदमाशी नहीं करे है यो? आँय कोई सतवर्ती है ओकर बेटा बेटी बदमाशी नहीं करे जे हमरा अहाँ बेटा के डांटै अरे छियै? चौरा पट्टी वाली के बेटा एकरा पटकने रहे, तर में चपने रहे। तो अपने सिकुड़ बुआ करियो, हम के? काम क के आबे त रहिए त देखलिए ओकरा। तब हे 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 करिए तब बुझे बचने त मार दे दर्द न में कलौता बेटा के त गंगा जमुना के मानल आय देवता पितर के मानल। ई ई छोड़वा जे चूना लाली में से बड़ा वीर है उ नाम ठा के नंगरा टेंगरा। नंगरा केकरा कहली गे? जे तोरा तोरा कहलिया। तोरा हिम्मत के लेवल हमर बेटा के मारे के? किया हम तोर बेटा हमरा बेटा के मारलक? हमर किया बेटा बेटा बपटू और हाँ? बपटू और हमर बेटा तोरा हमर बेटा बपटू गारो या मट्टू गारो सब रखी देना है। तो पहिले ना देना दूध पिए के तो खाए के पानी मार बेटा के नहीं मार मार के मार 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 बेटा रे ला मार बेटा के कोनो केते केकर मां केते दूध पियल है केकरा? ला ले मार मार बेटा मार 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 रे रे देखियो केना करे। जीता नहीं छा नी रघु खाइ मार ने मार जीता नहीं छा घू खाइ छा। मार अच्छा तू पार देबो। तोरा लाज होय के चाही, इधर ही। शरम आवे के चाही। बच्चा बच्चा कोन में मारे, तू केना बर बेटा मारली हाथ नहीं कपला। चल मार ले चल मार ले। तोरा हाथ में लकवा नहीं धरतो। तोरा से कोर ने फुट तोरा से के तोरा धरतो। बेटा के मार रे पुत्र रही है जनी पुत्र हो जाबे तू हो जाबे। टेंगरा चल जेतो अलाई चलाई चल रे उठवा बुटवा चल जेतो। चल जेतो। चला चला में तोरा चल जेतो। बेटा के लकवा धरतो। तोरा बेटा के तोरा बेटा के कैंसर बेटा धरतो। भ जेतो। घुमा तोरा के बेटा बोले तो के घुमा। ए, हमरा अगना से बाहर हमरा अगना से बाहर निकल। हमरा अंगना अगना में आके हमरा तू हमर घर वाला घर वाला तो सबको हमरा पाँच लेने। हां एना नहीं छोड़े वाली छियो। पर पंचायती सेटा बैठेबो हम। हमरा छोड़बो तोरा गे ना झोटा पकड़ के पोटा बाहर निकाल देबो। हमरा हां गे जाइ छी मुखिया जी के फोन क के बजाबै छियै। मुखिया लग जो। पंचायती बैठेबो, पंचायती छोड़बो नहीं। से सच्चो दिन है तन। मुखिया के बजा चाहे सरपंच के बजा मारलक चाहे समिति के बजा, वैसे हम कुछो नहीं, हमरा टेंशन नहीं बाप लेके। रे बा ई मौगी चार मन चढ़ के हमरा सबके बाजत। बेटा के जसका देने हैं? ओहो दिन जे हमर बच्चा अथी फोफी खरीद के लाबता फरसन छोरा छीन के खा लेलकै। उल्लू उल्लू है। कुत्ता बिलाई हो का दे ना कमाई के है ना का दे ना कुत्ता भीख मंगा के एकर मांगे त रहे भीख मंगा नेंगरा टेंगरा के देखले छै भगवान की है खाइ छा जीता नहीं छा। आखिरी जे ठोर फेंक त मारलक किया उठा के कपार फोड़ देता ईटा लके आ जे होता केस फदारी हम झेलती एकर। सही बात कहलिए अहाँ। मरबे ने करके जेना भैया मैं के दूध नहीं पी रहे। कहली मुखिया जी हाँ की हाँ बात है जे हमरा लेके जा रहल छी अहाँ? बुझियौ लऽ कऽ जेबै नहि आँय अपना सबके वोटर छै अहाँके जे चुनापुर में आ जे जनता के जे हेल्प नहीं करबै मदद नहीं करबै तऽ अहाँके अगला पंचवर्षीय में वोट कर जायत ओतऽ के वोट कर जायत। ई बात अहाँ सही कहै छियै। चुनापुर में वोटर कनका बेसी है आ हुएं से तऽ जितबे करै छी। वएह दुआरे ना हमरा तऽ अहाँके चौरापट्टी वाली जे छै हाँ। फोफी देवी से एकाएकी फोन कऽ देलकै। कहलकै जेना है तेना मुखिया जी अबथिन नहीं तऽ एतऽ जे मारि पीट भऽ जेतै खूना खूनी भऽ जेतै। मारि पीट भेलै? हाँ हाँ झगड़ा झांटी तब भेलै। तब मामला बड़ा अथी है उलझल है। हमरो जे सब बात पता नहीं है का कहलकै जल्दबाजी में आबू। आब ओतऽ जेबै आ पंचायती में की सब बात है दुनू कता से आँय पूछल जेतै। हाँ हाँ तब जाके कोनो फैसला होतै। ठीक छै बुझलहुँ। चलू। ए चाल मत का मुखिया जी आयल है बजबै हो चली। साल मुंह संभार के बोल त मारबो मुंह आई ना पहले तकल बाद दिखा दी तो। मुखिया जी के बाप हो मुखिया जी। तोले बाप हो आई ना तोले बाप हो। बात यहाँ सरकार देबो सीधे दुनू माय बेटा की तोले छलका देबो। तोरो ठौ सरकार दे। डराइ छी हम केकरो से। चल जल्दी आई। मुखिया आबे सरपंच आबे मुखिया सरपंच से हमरा सबके डर नहीं लागै है। का की कहे मुखिया जी? देखियो मुखिया जी या एलै चतुर भऽ कऽ। आब कहियो कनी मंगला हां की मुखिया जी की सब ऐसे चल रहले हन आँय ई जे अपने में जे है कटा कट वाला मारा नहीं जे कॉलै छै एकर कथी कहना ले एकर कहना है कि हमर सिया घर पर नहीं है ना तो हमरा सबके गांव से उधर के भगा देतै। हां सही बात कहै मुखिया। घर बेटा बना के नहीं घर सहित पर। ना आँय उछन्ना जे करे हमर बेटा कुछो लके जात बिस्कुट चाहे फोफी हाँ। फसन छीन के लके भाग जात खा ले। ए चलो बेटा तोर बेटा नहीं खाओ तोर बेटा नहीं खाओ चलो खबरदार पलछुआ तू नहीं एगो आने के हल्ला गुल्ला मामला की है देखियो हम एहि पंचायत में एलो हन हम तऽ पंचायत के मुखिया जी छी ई समिति जी। हाँ समिति जी छथिन। हम चाहे छी कि हमरा पंचायत में कोनो तरह के जे है जनता के दिक्कत नहीं होय, परेशानी नहीं होय। नहीं तो यहाँ जब की जाए छे हम दुनू माय बेटा गाँव जबै भाग जाओ यहाँ कथन त हमर घर वाला नहीं नहीं तो हमर बेटा हमरा चोटिया देला। ई जीवन ढा हमर बेटा के मारलो। अपने कहियो त ई बात ठीक छै? ए मुखिया जी देखियो ना टिपना लड़ जा रे। मुखिया जी के पला गई है कि मुखिया जी एकर बात ए, नहीं रहे। हमरा घर में आबि के अगना में आबि के हमरा बेटा के मारलक नहीं। हाँ, मुखिया जी सब कहै छथिन त गांव से भाग जेबै हम सब। हाँ, अगर तऽ चलि चाहै जो छथिन ना, त चलि जो दुनू ना। आदमी जे हल्ला करब तऽ पंचायत होतै क्लियर। अरे बात कतऽ से उठलै, लड़ाई कतऽ से फंसलै, से हमरा बात देखे दिअ देखियौ पहिले। मुखिया जी, हम अहाँके बतबै छी। हमर बेटा टायर लऽ के आबै छलै गुरका के। हाँ। ई छोरा की केलकै, टायर के छीन लेलकै, जबरदस्ती छीने लगलै। हाँ। ओहे में दुनू में मारि पीट भेलै। हमर बेटा के उठा के पटकने रहै। हम काम पर से आबैत रहियै, देखलियै हमर बेटा के तर में चापने, एलियै उठा के घीच के दू चारि थप्पड़ घीच देलियै। हां देखियौ ओहे ला एते बुझू। गार्जियन भऽ के किया मारतै? हमर घर वाला किया मारतै गार्जियन भऽ के? मुखिया जी यहाँ कथिन ये जब आइलै देखल के झगड़ा होय दुनू बच्चा में त छोड़ा न दितै। अरे कि बड़ भक बच्चा के मारतै। देखिए के केकरा चाप दिया था, केकरा उठा के बजा दिया। देखियौ आइ हम दुनू गोटा छियै छियै ना। हाँ। कोनो चीज के लेल झगड़ा करबै तऽ गार्जियन भऽ के ई मारतै अहाँ कहियो। नहीं नहीं त इहे गार्जियन गार्जियन छलै दुनू के बच्चा समझै उठा ना। दिए, तऽ बच्चा घर घुसि कऽ उठा हमरा हमरो बेटा के मारि मारि देलकै। देलकै तऽ अहाँ दितियै? हमरा बेटा के मारलकै ई पहिले मारलकै। के मारलकै? बच्चा में ना फरियाता। पहिले के मारलकै? आँय? बच्चा बच्चा में। अच्छा सुनो सुनो, झगड़ा कैसे फंसा दोनों आदमी के बीच में, हमको आँख के सामने पहले दिखाओ दिखाओ, हम आँख के सामने में देखना चाहते हैं कि मुखिया जी कैसे की झगड़ा कहै हुआ। छै बुझत। बाप के एलु हम कपार फोड़ि देबै तऽ एकरा एकरा कपार फोड़ि देबै तऽ फेर नहि कहबै बीच में। अरे नहीं दिखाएगा तो फिर पंचायत कैसे होगा? आय मुखिया जी ना है रे। मुखिया जी ठीक छै, चाल बात देखो। करै छियै। देखियौ मुखिया जी आइए। फिर लड़तै फिर मारि पीट हो जाए। देखियौ ई गाली लेने ली ली ली। हाँ अगला छै हम छीन लेलिए। अब ई हमला छै जीत कऽ ले कन हमर गाली दऽ दे। जीत कऽ जीत हमरा कऽ छै तऽ ले। नहि देबै। जीत का ना रे। जीत कऽ ले मर जा छाला नहीं देबै। देखियो ने मुखिया जी देखियो नेंगरा के देखियो नेंगरा के। हो गया हो गया हो गया हो गया। देखिए टेलर हम देख लिए। देखलियै हमर बेटा के जे मारलक हमको सामने में। पूरी लड़ाई नहीं देखना है, टेलर हम देख लिए। चुप। देखिए मुखिया जी बैठ की भेल हमरा। हाँ ई दोगला मुखिया है, दोगला मुखिया। घूस पर मारे लगा फिर दिया। देखो फिर देखो मैं पर- हमरा बेटा के सामने देखलियै मारलक के? पकड़ला कहै छै। अरे हम काल्पनिक देखे है ना आँख के सामने में। तलवा देखे तलवा। लेकिन तुमको थोड़ी गलती है। हाँ हाँ धिया पुता में झगड़ा झांटी हुआ तो तुम जो है काहे मार बैठा उसको? इहे कहियो। हमरा बेटा के मार अगर उसका पप्पा रहता तो वो भी तुमको मार बैठता ना। से कहियो। इसमें होता है क्या जो है बच्चा देखो एक ही जगह रहेगा, आखिरी मारोगे समझाओगे कि नहीं जाना है, लेकिन भिनसर होकर फिर चला जाएगा उसी के पास में। इहे त कहियो ना। बच्चा बच्चा एक के साथे रहेगा, खेलेगा धूपेगा, लेकिन उसके चलते गार्जियन को नहीं लड़ना चाहिए। तो ई बात ओकरा न सोचे के चाहिए जे घर पर छोड़े लड़ाई करे। ई बात हमको सोचना चाहिए। पंचायत जे बैठल के किया पंचायत बैठल? एकर झगड़ा नहीं ना है। ई बच्चा के झगड़ा सिया झगड़ा सियान पर लइले। अच्छा तो बच्चा के हम मारलिए किया सियान भका? ये एता जे पंचायती करवाबै छै, बेटा के समझा के घर में नहीं रखी। हां जाय दे तो छै किया मारलको हमला तऽ? किया मारलको? किया मारली? देखिए सारी गलती जो है मंगला के है, मंगला के कन्या के है। हे वो जो है इससे माफी मांग लीजिए। एक नंबर के आती। दोगला मुखिया है, हैं? दोगला मुखिया सब दिन के पिलुआ फटल है। फिर देखिए ना हम नहीं तू मानै जे छियै। गलती करके तकरा नहीं कहलियै? किया क्या करता गलती किया उसका बच्चा क्या ने किया? गलती मुखिया किया। जी मुखिया जी रुकिए, मुखिया जी रुकिए। देखिए उचित ये फैसला तो बच्चा करिए था और दोगला ये मुखिया। लेडीज है और तुम लोग अरे दो वो दो आदमी अपने बेटा के मारलक है जेंट्स ना। और लेडीज तुरंत मिलके इसको मारे हैं। हैं? गलती तो आप में हुआ। अब बेटा लगा के 3 गो हो गया। 3 गो हो गया। आई 2 आदमी है। हाँ तो इसलिए आप इससे माफी मांगिएगा। किया माफी इसका मांगिए? पलरा हल्का हो गया, पड़ेगा। इसका पलरा जो भारी हो गया। देखियो मुखिया जी, हाँ। हम एकरा मारलिए से गलती के लिए, वो गलती हम एक्सेप्ट करै छी। मारे के छलै तऽ दुनू गोटा के मारती, केकरो 2 थप्पड़ मारती, केकरो 2 थप्पड़ मारती छी। तऽ हमरा से बुझो गलती भऽ गेली, एक्सेप्ट करै छी। गलती एक्सेप्ट करी ना? हाँ, लेकिन ओकरो भऽ गेलै कहियो। बात, वएह बात तक ने पूछ रहल छियै। ओकरो कहियो उहो जे हमर ऐ बेटा के कनिया। झगड़ा करत रहे। अहूँ अपना बेटा के जे है समझाओ आ बुझाओ जे एक जगह रहे या खेले या धूपे तऽ आपस में लड़ाई नहीं करबाक चाही। हम तऽ समझैते है ना? रहै छियै, लेकिन ओकरा सोचे के चाही ना, दूगो बच्चा के लड़ाई होय तऽ हम किया सियान भऽ कऽ मरी? तब हमरा गुस्सा चलि गेल तऽ हम जा कऽ मारि आ देलियै। अहूँ के हाथ नहीं छोड़े के चाही धिया पुता पर। मानली अहूँ के गलती, छोड़े के चाही। गलती भेलै हमरो सँ। हाँ दुनू तरफ से गलती भेलै, बात खत्म भऽ गेलै। आब दुनू आदमी के गिला सिवा खत्म भऽ गेल, बुझलहुँ? फैसला हम कऽ देलहुँ। आइ दिन के बाद झगड़ा झाँटी आपस में नहीं करब। है आ तू दुनू धिया पुता जे है एक जगह रहै छै, खेलिया धूपिया है, पढ़ाई लिखाई करिया, लेकिन आपस में लड़ाई झगड़ा नहीं करिया। ठीक छै मुखिया जी। है ना? आब नहि करबै। जा जा। चल। जा। चल चल। जा। देखलिए दर्शक बंधु अपने सब, आय यौ सरकार, धिया पुता जे एके जगह रहत, एके जगह खेलत धूपत आ आपस में लड़ाइयो कऽ लेतै, झगड़ा झाँटी कऽ लै, लेकिन ओहिके चलते गार्जियनके नहि लड़बाक चाही। गार्जियनके समझाबैके चाही, बुझाबैके चाही जे बौआ लड़ाइ झगड़ा नहि कर, खेलै छै धूपै छै खेल, पढ़ लिख, लेकिन आपसमे लड़ाइ झगड़ा नहि कर। ऐसे जे फायदा नहि भेटैवला हो, जहाँ तक अगर फायदा भऽ जाइ लेकिन फायदा नहि। लेकिन कते गार्जियनके देखै छियै कि लाठी फरसा लऽ कऽ लड़ाइ चालू कऽ देलक, कपड़ फरौअल कऽ लेलक, केस फौदारी तक बात चलि जाइ है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि धिया पुताके चलते जे है कखनो लड़ैके कोशिश नहि करब। धिया पुता एके जगह रहतै, आपसमे लड़ाइ कऽ लेब तऽ ई उचित बात नहि है। एक जगह रहै छी तऽ जे है तालमेलसँ रहू, मेल मिलापसँ रहू।